हाँ रुक न बना दै छियौ ताले भात बनबै छै ताले बैठ बना दै छियौ चाह। जल्दी अखनी बना अखनी हमरा चाही रुक न बना भात बनबै छी तऽ बना नहीं देबो न अखनी बना सब बापे के छाह लगल है काहे छ सब बापे के छाह लगल है जब देखू एक तऽ ई दिमाग चाटने रह कहियो फोन ने तन कहियो जा दादा ले जो दादा ले जो ए बुढ़वा छ कथी भेलो कनिया ए बुढ़वा कथी भेलो ए जाके जाके पोता के कनि अथी खिया दियो अथी किन देबे जाओ बिस्कुट एकटा कथी भेलो बुआ रौ केला काने देखै छियै कहले बीस चाह बना दे रहा तो नहीं बना दे सब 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 बाप के छाह लगल जाए मरल को से मम्मी हाँ हे केला मारे छल तू धिया पुता के मार सब बाप के छाह लगल जाए जब देखो भोर से दिमाग चटने रहे है कथी एक लेबे तऽ- कथी लेबे बुआ रौ एक तऽ मलेशिया वाला के रोटी बिस्कुट पावरोटी बिस्कुट केला मारे छल तू मारते ने तऽ कथी करते छै केला मारबा दे दे देखै छै भात बने है दिमाग छटने है कि चाह दे चाह दे ने चीनी है ने दूध है त की भऽ गेलै चाह नहि मारल त की भऽ गेलै धिया पुता के लाओगे ना दुकान पर से पैसा है जेबी में बहुते पैसा चीनी लाइब दू 4 साल से देखे तोर नाटक 4 साल से हम चार 4 साल साल से बौआ के मार मार के अथी कर देला हमरा जिका छलका हमर बौआ मोटाल या या के बॉडी सब छलका अहे के सब लता बिगाड़ल है सब अहे के हमर बॉडी बिगाड़ल बिगाड़ल है है हाँ। 5 साल से फोन करै छी चल हमर कहियो फोन केलक जे है ने त हमरा ला करे है त हमरा हमरा ला फोन करे नहि है। केकरा ला फोन कर देते जाओ मलेशिया भेजूगा मलेशिया ये हमर बेटा हीरो है त हम कथी करी हम मलेशिया चल गेल आब क्या नहीं गेलियै हम उ कथी करते मलेशिया हम नहीं हम करते अपना कहियो अरे नहि। जा पत्थर रख के हम जिए छी ई पत्थर मारबा हम अपने दुख से मरे छी सब दर्द दवा बुढ़वा के के कारण। एको को दर्द दवा के पाइता नहीं होवे है हमरा कभियो कभियो मन है कि हम भाग जाओ दोसर छोरा भाग जान त भाग जान त भाग जान अरे चाहे हमरा पर बेटा के एकटा छोड़ एकटा देबै। ई जे अपन छोड़ देना पटा के मार नहीं सकै अरे छै जब पत्थर गई दैया गई अभी नहीं रहबो गई मेरे बेटा के त मलेशिया भेजबे के लिए पोतो के जा निकाल पोता निकाल हम छुट टेंशन नहीं ले रे देख त हमर पोता के केहन शरीर कऽ देलक और जब 4 साल से मारैत मारैत छाल के सार सन के पोता छाल के निकाल ना पूरा खखरी बना देलक पोता के बैठ निकाल निकाल बैठ पोता बैठ हम छी रे पोता तू टेंशन नहीं ले उ एहन भल तैसे कि तोरा हम अथी बनेबो आइए बी ए पास करा के तोरा पहलवानी करेबो रे पोता निकाल रे पोता कथी चाही तोरा कह न तू तू कह न पैसा दा ना रे पोता दै छी पोता तू टेंशन नहीं ले तोरा हम पढ़ेबो लिखेबो उ बेटा हमर नालायक भलती से की तू छै ने हमर पोता रे ए तोरा अमेरिका वाली से बियाह करेबो अमेरिका वाली से टेंशन नहीं ले तू तोरा कथी चाही पैसा लाओ ना पैसा के कथी करबे चौक पर जाइ छी चाय चाय पाव रोटी खाओ अच्छा नाश्ता करबे रुक देखे छियो रो भोर में तो देखे छियो रुक हेतो तब दे दे छियो यहो 10 रुपया ले 10 रुपया ले और जो नाश्ता कया के हम ताबे आबै छी रे पोता बकरी ला घास लगाबै छी ले तू नाश्ता कया ले दोस्त के फोन हेलो दोस्त कतऽ छियै आउ ने आउ ने यऽ अथी चलू ने चुंगी जी तऽ खेलै छियै सिगरेट नाश्ता पानी चलते आउ ने हाँ आउ आउ बौआ चलि एलऽ घास लऽ कऽ हाँ बुआ चलि एली रो बुआ कथी करू घास कतौ नहि भेटलै पत्ते लऽ के चलि एलियै से कथी करू आ नाश्ता खाना नहि गेलियै नहि गेलियै साँझमे जेबै के खेलियै कि नहि कुछो खेलियै या देलकै भात काटि कऽ अच्छा ले तू खो ले ले हम ताबे दऽ दै छियै बकरीके ले अच्छा अच्छा बाबा सलमान खान रहो खेसारी लाल के ई वीडियो रहो बाबा बा हो रहा बाबा ई कोन मूवी जाने रहा मैं गई मैं आरो की भेलो रे देखी ना बाबू कोन मूवी ए जाने चढ़ावा कथी भेलो एते देखी केना ना- चिचल कथी देखी भेलो ना बाबू कोन मूवी जाने हाँ पाव कोन गई दैया के दैया हमरा लागत ई चढ़ावा बुझाय तोर बाबू बियाह कर लेलकौ चढ़ावा बियाह है बुढ़वा छ है है आवा है है बुढ़वा हमार कन्या रह भैया लगे कथी भेला? बियाह ए, कथी भेला देखियो देखियो चैन से कहियो न रह दे हमरा देखियो ना पहले देखियो ना बेटा के की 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 करे है की भेलै? मलेशिया में ई बौआ है रोवे नहीं है बौआ है देखी रे बौआ कथी कथी ना हाँ देखो ना बा देखो ना बियाह कऽ लेलकै बुझाइ हमरा लगै है बौआ है ना हम बुढ़वा के हम बुढ़वा के कहै छलियै कि मलेशिया नहि भेजू अभी हम जा हम जाइ छियै फांसी लागि जेबै है कनी है टेंशन नहीं ले कनी है है तू टेंशन देखियौ नहीं ने ले केकर फोटो है हम जाइ छी बियाह गाँव में कऽ पता लगबै छी छा सब हमर सौती बने सौती ने बनेतै कनी टेंशन नहीं ले तू हम क्या निकली छा न लायक भइते बा टेंशन नहीं ले हम जाइ छी गाँव में पता लगबै छी तू टेंशन नहीं ले हे गोर लग के कहै छी हमरा घर वाला के मंगा दू हे फोन करियौ नहीं तऽ मरि जेबै गई केहन भऽ गेलै गे बियाह बुझाइ कऽ लेलकै होइत। एकटा हमर बेटा, हम केना रहबै? नहि रहबै, जाइ छै मरि जाय ले हम। रे बेटा रे, नहीं गई, निकल, नहीं गई, निकल ना। रे बेटा, देखे ने रे, तो बैठ रे बाबा रे, तू निकल रे। बाबा मखना। की भला? रे बौआ, तोरा पसीना ल तसीना चुअल। धूप कथी कहते या? कथी सुन न। भला? हाँ। तोरा ला हमरा बेटा के मलेशिया वाला के नंबर हाउ? हाँ हाँ, है क। हाउ नंबर? हाँ। लगा त कनी फोन रे बौआ, रे लगा त कनी फोन लगा। ए बैठ कनी बौआ, लगा। ल बाबा, जाए रे। अच्छा, हाँ बौआ राव। हाँ डैड, गोर लगै छी, केना छी? डैड? हम तोर बाउ छियो, बाउ। ओ बाउ, हाँ बाउ, गोर लगै छै, केना छ बाउ? रे बौआ, कतऽ छै रे? कहियो तऽ फोनो तोन नहि करै छै रे। रे देखै छियै, हम मरि रहल छी। बाउ, हौ बाउ, की कहियो, ऑफिस में खाली कामे काम रहे बाउ, की बड़ा काम रहे, की कामे पर रहै छी, अभी कामे पर छी, कह न। रे बौआ, कहियो तऽ बाबू आरके फोन तऽ कऽ ले, समाचार बुझले केना है बाउ, मरल कि की भेल। आब हमरा देहमे शक नहि हो रे बेटा, हम मरि जेबौ। है, केना बात करै छ? कथी भेल से? तू कथी कहियो, नहीं तऽ देखै छी घरमे लफड़ा लागल है, दिन राति झगड़ा होइ है। कैला झगड़ा होय? के कथी भेले से? तू कथी कहियो रे, तोरा दिया सुनै छी दोसरे रंग के बातचीत। है, कथी सुनै छौ? कथी सुनै छौ? के कहल कहौ? कथी कहल कहौ? आइयो पुतहु देखे लगा। कथी देखल? कनिया देखे लगा तोहर वाला वीडियो, कोन दुना मतलब लड़की और जे तू अथी करे छे। है, तू कथी देख लेलह? कथी दिया कहै छ? हमरा कुछ समझ रे रे बेटा रे, तू घर चला रे बेटा, रे बेटा रे, जल्दी चला रे, अब हम नहीं सकबो रे बेटा, जल्दी चला। कथी भऽ गेलै? कथी देखा देलकै? नहि देखा देलकै? तू बोल ना, तू कहिया आबे? चल न बाबू, कथी कोनो समस्या अभी रह दे न, अभी काम ताम छुट्टी नहीं होय, एबे 1-2 साल में एबा। जल्दी आ रे बेटा रे, 1-2 साल नहीं लगा रे बेटा, तू जल्दी आ, जल्दी आ। देखै छ, 5 साल मात्रे भेलै और 2 साल में छुट्टी में चलि अबै छियै हम। रे बेटा, हम मरि जेबो रे, जल्दी आ रे बेटा, रे रे नहीं सकबो रे बेटा, जल्दी चल। अच्छा बाबू, ल ल बाबू, तू काना नहीं, अब ल ल, तू कथू के टेंशन नहीं ल ल, हम ऑफिस में जाइ छियै, अभी खबर करै छियै हम और हम 5 दिन में चलि अबै छलै भेला। होते रे बेटा, रे बेटा, नीक से आ ले। ल हेतै, ठीक। बाबा हो, भैया बौआ। के जब 5 दिन पर बजे छ से कथी वाला बड़ परेशान लागे छ। धू कथी कहे रे बौआ, बड़ टेंशन हो, बड़ टेंशन। तोरा हम कहबो, सब बात कहबो। अच्छा। अरे बुआ मखना, एगो बात सुन त, तऽ पहिने हमरा बाउ बाउ कहै छल, आइ कहै डैड डैड, कथी के कहै डैड रे? डैड मतलब नहीं बुझल? नहीं रे। तू अगर बाप छ त बाप, डैड के मतलब बाप होइए। अच्छा, मतलब हमरा कहल के बाउ। ले, ठीक है रे बुआ, ले देखै छी, चलो ले, हमरा जा दे। ठीक है। कहबो हम बैठ। बाद में। कनी कनी खाल बैठ। नहीं, जा दे रे बुआ रे, बड़ तू पूरा कहन हमरा कथी बोला। बड़ कहबो तोरा बात, नहीं कहबो, बड़ नहीं, टेंशन। कह न। जा दे रे बुआ, ले जाइ छी। अच्छा ठीक है, बेरिया में। देखै छी शक नहि लागे देहमे, आइ सार जेतै, बड मार मारबै हम, बड मार। आराम दे दे। ले जाइ छी रे बुआ। ये काम वाली भाभी। हाँ बाबा। देखलिए भैया के आबे? अब भैया आबै छल? हाँ। बाबा, आइए छलै, तारीख छलै आइए के आबै है। हाँ हो, ढोरबा का, ढोरबा का। अरे की भेल रे? आब हम केहन लगै छै? देखलिए देखै भैया लगै के तऽ आबै। सिंगार के क्या तार क्या केने सुतल छी। नहि दै छै? भैया आबे ह आ एगो कनिया लऽ के आबे ह का। आबे हो रे? हाँ। कतऽ देखलिए रे? या चौड़ी में, चौड़ी में। कनियो लऽ के आबे रे? हाँ हाँ, नहर पर, नहर पर देखलियो गा। आबै आबै, हमर घर वाला आबै। रे नहि बजलै कथी, चुप चुप। What is this? ये भैंस है, बुफेलो, बुफेलो। भैंस? ओ buffalo. Buffalo. A buffalo. Oh my God, what is this? This is गोबर, गोबर। गोबर? टट्टी, टट्टी। टट्टी, ओ टट्टी, हाँ। Yes, yes, yes. A sorry, what is this? This is धान। ये क्या क्या है? ये पैडी, पैडी धान। पैडी? ए हाँ, वो जो खाने वाला, हाँ। हाँ हाँ। ए, चावल। और चावल। ये क्या चीज है? ये ट्री, ट्री, रुक, पेड़, पेड़। पेड़ है? हाँ हाँ। हमारा उधर तो ट्री कहता है। हाँ, उस हाँ, यहाँ पे भी ठीक है, ट्री कहता है। ए सच में? हाँ हाँ। ओहो, कितना दूर है आपका घर? ये रहा हमारा घर। यही है घर आपका? हाँ हाँ, यही है। आप बोल रहे थे हमारा बहुत बड़ा महल है। अब बनाऊंगा मैं। अब बनाओगे? हाँ हाँ। अरे यार, चलो तो फिर देखते हैं अंदर चलो। कैसा है। वाह, बहुत सुंदर है। दादा हो, पापा आवे, पापा आवे, पापा आवे। अरे पापा आबे थे तो कहलकै तऽ छोरा। हमरा बेसी कनी खजूर। हाँ, तू ले, चॉकलेट ले। मम्मी, मम्मी, पापा आवे, पापा आवे। पापा आबै है, हाँ, आइए तो कनी बेटा बेसी का खजूर चॉकलेट दिया। आ ठीक हो तो तोरे तो हो पूरे चॉकलेट। हो बाबा चलि एलै। बाप गोर लगै छियौ। अच्छा खुश रह खुश रह, चलि एलै बौआ। हाँ चलि एलै चलि एलै। ये बूढ़ा कौन है? Is my dad पापा। पापा? हाँ हाँ। आपका उधर बड़ा ये क्या बोलता है ये बूढ़ा बूढ़ा बाबू होता है आपका? हाँ हमारे यहाँ बहुत काम करना पड़ता है ना इसलिए। हमारा उधर तो बारह बारह ये क्या बोलता है जवान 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 होता हाँ, है, बूढ़ा बाबा होता है उधर, पापा होता है। हमारे यहाँ बहुत काम करना पड़ता है इसलिए ऐसा हो गया। देख देख कितना काला हो गया मेरा बाबा। ये के हो रे? ये फ्रेंड फ्रेंड। कथी कहै छी फ्रेंड रे? गर्लफ्रेंड। तू ने बुझा बुढ़वा। गरल फरल? हाँ तू ने बुझवा। कथी गरल फरल के हो रे? पूरा चुड़ैल जी का। सुंदर बहुत है, क्या ब्यूटीफुल बोल रहा है ये? आपको ये तारीफ कर रहा है, ब्यूटीफुल बोल रहा है, ब्यूटीफुल बोल रहा है। Thank you thank you. ठनक कथी बोल रे? रे कतऽ से लगा उठा के? तोरा धन्यवाद गए। हाँ अच्छा से कहे हमरा? हाँ से सब कॉल करे? हाँ तूने बुझवा, इंग्लिश बोले, अंग्रेजी कनिया तूने बुझवा छै की? हाँ ल ल जो घर में जो घर में जो, बैठ बैठ बैठ। कर लागे छिए। हाँ बैठ ना बैठ। ये कौन है? ये सर्वेंट नौकर। सर्वेंट या नौकर। हाँ, नौकर। नौकर। कथी कहे? इधर इतना इज्जत करते हो आप लोग इसको? हाँ बहुत इज्जत करता है। कथी कहे? सर्वेंट है ना। कथी कहे? आके तारीफ करे है। तारीफ करे है। ये क्या है? बहुत सुंदर है। फ्रेंड है, फ्रेंड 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 साथी साथी। अच्छा साथी है, बड़ा खूबसूरत लगेगा दैया गए। हाँ ना बैठू ना बैठू ना बैठू। हम बैठ रहे हैं, इधर ही बैठेगा। बहुत सुखा गेल छै, खाइ पिए नहीं छियै। ये यहाँ के याद आवे छला त फोन नहीं करे छली मलेशिया वाला। क्या बात हो रहा है इधर? ऑफिस से बहुत काम करे पड़े छलै ना, एते दुआरे मतलब टाइम नहीं मिलै छै, त केना के फोन कर दिए। क्या हो रहा है? ठीक है, हमरा बहुत करेजा जुड़ा गेल दैया के। क्या ठीक बोल है रहा बैठू है? ना। अहाँ के बड़ा याद आवे छल हमरा। ये हमरा अहाँ के बहुत याद आवे छै। ऑफिस से बहुत काम कर करे पड़े छलै ना, एते अहाँ के नहीं फोन कर। हाँ अभी करेजा जुड़ा गेल। क्या बोल रहा है ये? कुछ नहीं कुछ नहीं, ऐसा ही करेजा सर्वेंट है ना, खाना के बारे में पूछ रहा है, कौन सा खाना खाए। ई एलै त हमरा करेजा जुड़ा गेल। हाँ करेजा। हाँ करेजा जुड़ा गेल, बहुते बढ़िया लगल हमरा। ए ठीक है ठीक ठीक है ठीक। त केना त फ्रेश गोर लागै छै बेटा एलै। ले चॉकलेट ले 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 ले। ये कौन है फिर? हम तनिक फ्रेश गवाबै छी। ठीक है त हम एकरा जने ताले बात हां करै गप छी। गप। हां सब बैठो इधर आप। बैठो बैठो। त केना छी? मैं बहुत अच्छा हूँ, आप सब कैसे हो? इधर इधर काम धंधा कैसा चल रहा है? भैया कथी कहेंगे? हाँ बढ़िया है, सब बढ़िया है, सब बढ़िया है, सब बढ़िया। हाँ what is दिस? सब हम बढ़िया छी, हमर बउआ बढ़िया है, हमर घर वाला एलै, हमर घर वाला एलै, हमर घर वाला हम बड़ा खुश भेलै, हमर दिल है भाग भाग भ गेल। ये घर वाला क्या होता है? ये घर? हाँ ये हमर घर है, हमरा पति के, हमर पति घर बने, हमर ससुर है हमरा घर में, हम छियै, हमर एकटा बेटा है। और ई जे हमर घर वाला है के फ्रेंड हत? फ्रेंड नहीं, हमारा फ्रेंड नहीं है, हमारा ये हस्बैंड है। हस्बैंड है? यस। भैया हस्बैंड हस्बैंड कथी है कहे? हस्बैंड कथी है कहे नहीं पता है। ये इधर का क्या होता है मालूम है आपको? मैं एक वीडियो देखा। हाँ। तो ये जो ये होता है ना, मैथिली वीडियो देखे छियै? थोड़ा बहुत जानता हूँ, वैसे मैं अच्छा, नहीं अच्छा। जानता हूँ। तो देखो हमारा उधर होता है ऐसे और ऐसे होता है ऐसे। हाँ तो वो है ना वो हाँ। मेरा साथी, वो मैं उसको ये लव हुआ है हमको। शादी केने छियै? यस यस शादी हुआ है। हमर घर वाला और अहाँ शादी केने छियै? शादी यस यस एना एना शादी केने छियै? यस यस। गई दैया गई दैया अभी गई बर्बाद हो गेलै के बियाह गई इधर फोटो देखल के क्या हो गया आपको? गई हाय बुढ़ी बाचा हाय बुढ़ी बाचा Why? हाय बुढ़ी भाई कथी वाला कथी वाला कन्या? ई कोनो फ्रेंड फ्रेंड नहीं है। के है त के है? अहाँ के बेटा बियाह क लेला। हाय बात बोल जा तू। क्या हो गया इधर? बियाह क लेलकै, बियाह क लेला। क्या हो गया अपना इधर? बेटा के बजाओ। क्या हुआ? क्या हो गया क्या हो गया क्या हो गया बियाह करके? हे बुढ़बा, ए बुढ़बा, कथी कहै छी? ई कोनो अहाँ बेटा के कोनो फ्रेंड आर फ्रेंड नहीं है। फ्रेंड नहीं। क्या बोल नहीं रहा है है ये ओकर सब? को बियाह क के लाइब लेला। थोड़ा हमको मजा ये दैया आ रहा है, हमरा थोड़ा करे वीडियो कर जाना लेता हूँ। तीन लेके आयल केना रहबै ये हो? बियाह केने है? बियाह क लेने है। आगे कहलक? कहलक। रे सोनुआ रे। देखै छियै टोरंगा एते मोट के लगा, हमरा विश्वास सोनुआ छै रे। नहीं छल। अच्छा, अच्छा, केना कथी करतै? जे कथी वाला? सुनै छी तो बियाह कर लेने रे। बियाह क लेलकै। Why? रे रुक रुक, हमर रुक। एकटा अच्छा, बेटा क्या हो केना रहा है ये? इसको क्यों पीट रहा है क्या आप हो लोग? गया, क्या हो गया? कथी बियाह कर हमरा हमरा घर वाला के फंसा रुको, लेले। रुको। अरे क्या हो गया, क्या बियाह हो गया? करिया करै कैसे? छै? ऐसा बात नहीं, ऐसा बात मत बोलो, ठीक है? आओ इधर आ जाओ आप। हरीश घाट तू बियाह के ले रे। हाँ हाँ, बियाह कर लेलियै हम दोनों। हमरा दोनों के दिल मिल गेल, हम दोनों बियाह कर लेलियै। अरे भाई तो एहन बेटा सब निपुत। इधर आ जाओ आप, इधर आ जाओ। अरे तू बियाह के ले गेला है? हमरा दोनों के दिल मिल गेल ये तो क्या बियाह हो कर रहा लेलियै। है ये? इधर से उधर हो रहा है, ये क्यों रो रहा है? अरे बाप, गलती भऽ गेल हमरा बात, गलती भऽ गेल हमरा बात। ले ठीक है, ले ठीक है, नहीं कोनो गलती बात। भऽ गेल हमरा बात। ले ठीक है, नहीं कोनो बात, टेंशन नहीं ले, ठीक है? हम समझा दै छी कन्या के। हे कन्या, ना केला तू टेंशन ले क्या छ? हुआ? देखै छियै अभी हम केना रहबै? देखै छियै कोनो गोरकी मुँह वाली के। अब छोड़ा ना, छोड़ा ना। कथी कहाँ सब उ हट्टी दिस हट्टी दिस करे, केना रहबै? ए, अब मैं छोड़ा क्या ना, बोल जे रहा हूँ, भेले मेरा से बात भेले, सुनो, निकल चले। ए, जे भऽ गेल से भऽ गेल, तू छोड़ा। बुढ़ा, मेरा बात थोड़ा सुनो, इसे कोई नहीं टच करेगा, नहीं तो अभी मैं अपना पापा को कॉल देखै छियै करके बुढ़बा, देखै चार छियै एम्बुलेंस कथी ये बोले क्या है? बोलता है ये पठा देगा। रे के समझा रे, ये समझा। बॉडीगार्ड नहीं तो पठाएगा। ससुर के हम समझा दे अखिन। छोड़ दे, छोड़ दे। ये क्या बोल रहा है? समझा दे एकरा। सुने के ना सुने, तू टेंशन नहीं ला, जे लिखल छलै से भऽ गेलै। एक तऽ देखै छी हम मरिते छी भाई, जो हमर जाय से हमर कन्या मरल, हमर दुखे दुखे। ये क्यों रो रहा टेंशन है? नहीं ला, हम समझा देबै, टेंशन नहीं ला तू। अब जे लिखल छलै से भऽ गेलै, छोड़। बुढ़बा कहै छली अहाँके हम सब अहाँके बिगाड़ल है, मलेशिया भेजतै बेटा के। हे कन्या, रुको ना, भर सब शांत भऽ जेतै, हम सब चीज बुझा सब देबै। बिगाड़ल है, सब बिगाड़ल है अहाँके। सब शांत भऽ जेतै, रुको ने तू, सब शांत भऽ, टेंशन नहीं नहीं ला। कहीं आते नहीं कानू, जे गलती भऽ गेलै से भऽ गेलै, आब नहि कथी होतै। बियाह कर लै छी, गलती 50 गो कर लेब जाके। क्या बोल हमरा रहा ओते है? नहि समझतै 50 गो। हम कन्ना के के सोचे हमर एकटा बेटा है, कन्ना के हम कन्ना के अहाँ कहै छलियै तऽ लेट गेलै, बिना खेले से लेट गेल छी हम। क्या बोल रहा है ये? कुछ नहीं, कुछ नहीं। सुनू सुनू कन्या, सुनू, सब ठीक भऽ जेतै, टेंशन नहीं लू। अहाँ नहि कानू, जे लिखल से नहि मेटतै, छोड़ू, टेंशन नहीं लू अहाँ। मलेशिया भेजतै बेटा के मलेशिया। या देखियौ या कथी लऽ के आयल बेटा मलेशिया से। हे दादा, आब हम नहि करू, हम प्रेशर से हमर दिमाग हिल गेल, तऽ भाइ हम मरि जायब बापू जाय तऽ भाइ लो रहू, अहीं सब जाइ छी हम कोनो कुटी धलब। भाइ हमर कन्या छलतै तऽ दुख नहि चल, जहिया से मरल बड़ दुख रहू भाइ। ये क्यों रो रहा है? ये हमारा सर्वेंट नहीं, हाँ। वाइफ है, दूसरी वाइफ है। ए, ऐसा बात है? बाप रे, हमको क्यों नहीं पहले बोला उधर ही? कथी फुसुर फुसुर करै छै दुनू? कुछ नहीं कहे है। नहीं कानू न, इहो अहाँ छी घरवाली, इहो है घरवाली, दोनों के मिल के रहो, दोनों के हम कमा के खियाब। ठीक है। अब रोना धोना बंद करो, ठीक है? चलो, हमको बहुत जोर से भूख लग गया, चलो किधर ए, क्या बोलता है, होटल है आपको लोग का, क्या होता है उधर? ए, कथी कहे है, कथी कहे है? खाना खाए ला। खाना खेला कहे है? यस यस, चलो। ई गोरकी मुँह वाली लिपस्टिक लगा लगा के खाना खेला। चलो, हमरा घर चलो। वाला के फंसा लेला। चलो चलो चलो।